लोकके एहिठिना छोड़ि देतै ने तऽ एहिठिनाके लोकके ककरो विश्वास नहि करी। कथी भेल? कैला हल्ला करै छियै? कहलू लकड़ी जे चिर चाय पियै छियै? हँ। अहाँ हम नहि, हमरा तऽ हम पीबो नहि करब एखनी का। लकड़ी जे चिरा कऽ लाबलियै साझिएमे, बरबरि कऽ फाटलियै, ओ अपन लकड़ीके ठोकि कऽ कटघरा राखना छै। लकड़ी तऽ सठि गेलै। हँ। अपन लकड़ी ओहिमे से कतऽ जाइ छै? दिन प्रतिदिन सब दिन एकटा के घटै छै। के लए जाइ छै? कतऽ रहै छियै? तऽ ओरे दिन अहाँके कहने ने, जखनिए गेलै चिरबै लए जरना सब, लकड़ी सब, तहिये राखै लए अहाँके कहने रहियै ने उसारि कऽ, तऽ नहि राखलियै। हमर बात पर वैल्यू नहि रहै। कतऽ के रखतियै? भैया कतऽ गेल छै? अरे मिल से झगड़ा करे लगलो भाय, हम लेबै साल वाला कठगरा बनेतै। लेलकै, चिरेलकै आ बनेलकै रह। हम देखै छियै, रहू, देखै छियै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दू। भैया गो, भैया, तू अपन बेगरता कए लेलही। लकड़ी तऽ जरे में चिरेना रहै ने? हाँ, तऽ जरे में चिरे। तऽ तू अपन सजिया चीज रहे तऽ जर में चिरेबो। तऽ तू अपन लकड़ी के सब सामान बना लेलही। एतऽ या, तऽ एतऽ या, कभी झूठ कहै छै। एतऽ या, देखी कएटा लकड़ी रे। हे देखी, 1 2 3 4 5 6, एकरा छोड़ि दे, ई तऽ छोटका रहो। 6 1 7 8, आठेटा लकड़ी छै। 15 टा मे से आधा पर चलि गेलै। के लए जाइ छै एहिठिना से लकड़ी? आब देखी, राखल छै बाड़ी झाड़ी में, तऽ हम तऽ चिड़ा के लाबलियै तऽ काम भए रहल छै, हम काम में लगने जा। तू ओना छीट देने रहबी तऽ कोई लए जेतै, तकर ठीका हम नहि ने लेने छियै। कतऽ छीट या कि देने? तोहर लकड़ी हमरा में लगल छै तऽ से देखी। नहि तऽ छीटल छै कतऽ? चारू बगल घेरल बेरल छै। तेरी के। ना। घेरल बेढ़ल छै तऽ सही में डकैत बिलाइत के लोग एतै एहिठिना से लए जाय ला? नहि एतै तऽ घर लोग लागल छै तऽ तू हमरा पकड़ ने, हमरो के तोहर लकड़ी ला की कर? हमरा शंखा दै छौ भैया। भाई, ई सब तोहर काम छियौ, हमरा लगे ई गलत बात छौ सहीटा, तोहर तोरा सोच गलत। काम छौ तऽ दुईटा। हाँ रे राम खेलन, हमरा ला हमरा कटघरा में घटि नहि गेल। तू अंदाज करी जे एकोटा लकड़ी लगल छौ ओ के हमरे फाट से तऽ एतऽ नहि देखै छियौ। तब छै कतऽ? कोठी गोला तर मनु क्या करा कुल्हा तुल्हा में दए गेल अभी डायल। तोरी के, पागले जगह बात करै छी तू ने। तऽ की भए गेलै? तऽ की भए गेलै से हम ठिका लेने छौ। राति के आबै तऽ कोई उठा लेतै दूटा तऽ हम की करब? ले चल, भए गेलै, बुझि गेलियै बात। बोलो सबल खाना खाइ छै जे बोलो सबल नहि छै भैया, बोलो सबल देह में आगि लगल छै। हमहूँ ने सामान बनेबै गो। तेरे तो बना नहि छौ, तोरा रोकना छियौ। तू अपन बना लेली, भए गेल, अपन बियाह भए गेलै, लगन ओरा गेलै। तोरा रोकना छियौ। हमरो ने घर परिवार छै, घर में कनिया छै, ओहो ने कहै छै सामान बनेबै। तऽ बना न ले, हम तोहरा यदि रोकियो जे तू नहि बना तब तू ने। सबटा साल वाला लए के कहली बारे हम ई करबै, तऽ हम कहलियै चल, बड़का भैया छियै, अपन जे होइ छै से करै छै। साल वाला नहि, उ चारिटा पौआ दै के रहै ने। अखने हम पलंगड़ी बनाबितियै ने, ओहि खातिर बहरिया हमरा दिन राति कहै छै पलंगड़ी बनाबितियै ने ओते। आब उ आरि पर गाछ कटेबै ने तऽ ओहिमे तू लए लिहऽ साल। जनमायल बेटा मरल जाय ढिढार लऽ बोझा करे। हाँ? तोहर दिमाग जे छौ ने, तोरा दिमाग नहि तऽ हमर दिमाग नहि नहि, छै। झोल या हमर हरदम बड़ी- झोले लगबै वाला काम करै हम छी। कहियो ने झोल तब करै छियै बुढ़वा भैया। के रे 80,000 में मिले में बेच लेबै, वएह ठीक है। हमे झोल कहियो ने करै हम छियै। बेच हमे लेबै। बड़ी ईमानदार आदमी छियै, तू धौ, जानै छी। ईमानदार। तोहर हम बेईमान छी, तू तोरा ईमानदार हमरा छी। शंखा जाइ छै। बोलो से बोल खा में तोरा खा पर हमरा लोग। शंखा जाइ छै। हम कहबो हमर तू सोना चोरा ली तऽ हम तोरो पर हमरा शंका तऽ सोना रहतौ तब ने चोरा लेबो, सोना छेबे ने कथी करै। के लड़ाइ तोहर के करै छी हम से नहीं, एकटा पूछै बात छी। कहत बाबू, लकड़ी जे चिरेलिए तऽ अब उ काम के लिए हम अपन आकर जे ने राखल छै तकर ठिका लेने छै। हम कोई कहै छै ने सब ठिका करी लेने वाली छै। तोहर लए गेलो। आधा कतऽ लए पर लए चलि एलै, आधा पर अरे 15 टा हम बस। तोरा जे कहै छै जो मिले मे 80,000 टका दै छै, हम बेच दै छियै, तऽ तै ठिना तू हमरा नाच तोहर बात जे काटि देलियै ने तखनी गू खाइ छियै, हम गू खाइ छियै। हम अपन ओकरा फाँक नहि कहाँ बेचबै। छै? चारिटा या ठोक ठोक के खड़ा केने छै। कथी करबै? अखनिये मूल कऽ छै। आ एतै मे से के लए जेतै बाहर? 15 टा गनि के राखने रहियै, आठेटा छै। आठेटा आ तकर छै, ने ठिकादारी बेटा हमही छै। लेने छियै। दुनिया में किछो होइ छै तऽ हम नहि हे तोरे काम तेरी, छै। एक से लोग आबै छै, हौ लागन बनेबै, हौ हरीश उसरा बनेबै। बनेबै, हम की करबै? केकरो बाबू के धारना छियै हम? देखे के लए जाइ छै, केकरो छोड़े कोनो के लए जाइ ए, छै। केकरो कोनो चीज जानै छियै? एकटा जानै कोनो नहि समय छियै। पड़ि जाइ छै तऽ कोई गवाहियो टा बकेला नहि जाइ छै। हँ, समय तब पर नाश्ता खेतै, दारू पीतै, मांस खेतै, रे, तब जाके गवाही बकेले जेतै। गलत काम में बकबै लए आदमी तऽ दारू मांस केकरो खेतौ बाबू ने। के कुछो राखना छियै? एकटा जन करल जेबै तऽ कहतै नहि जाबो हम, सारा ए, ओकरा तू रामचंद्र बात राम तू जेबै लए रामचंद्र जीरा तऽ राम। मुँह केहन छौ जे तोरा सुपत मने मे लए छी कि झूठ बजबै लए लए जाइ छै? रामचंद्र राम जेतै तऽ लोक जाने रामचंद्रा के लिए राम खेलना के कथी लेले छै। तू जे हमरा पर शंखा करै छी तऽ तू दुनू बाबू चल। आ चल हमरा घर में देखिए यदि एकोटा पीस भेट गेलो तऽ जे मन हेतौ से कहिह। छै घरे मे ने छै तऽ की कहत? बात तऽ ठीके कहै छै बाबू, नहि बुझली? आब छेबे ने केल छै घर मे, लए जाइ छै तऽ लए जाइ छै के गो? के लए जाइ छै नहि लए जाइ छै कोइ देखै छियै? आ तोरा आरके गोहो लगोहर दुनू भाय मे करऽ लगै छी, की कहबो तोरा? ओते साधारण बात नहि छै। लकड़ी लकड़ी अखनी 80,000 मे मिल मे मांगै छलै, 40-40 हजार के लकड़ी फाँट हेतियै दुनू भाइके। ताहिमे एहिमे तऽ जरूर कोनो ने कोनो बात छै, पता लगबऽ पड़तै आखिरमे के टोल परहक पड़ोसी परहक कतऽ के लोग आबै छै ना। ए, रुक एतऽ। के कहलकै हिनका जरना लेल हमर? के छुबै लए कहलकै? तब हम कहै छियै कोन सौतीन के जनमल से हमर जरना अखन से चोरा चोरा लए जाइ छै, ई ओकरे काम ए, छलै? तू बेसी नहीं फालतू कर। हमर जरना ई छुबलखिन कथी लए? हाँ? के कहलखिन हिनका हमर लकड़ी छुबै लए? ए, बेसी फटाफट एकर घर वाला चिड़ालका तऽ कठघारा बनबै छै। हमहूँ राखने बैठना लकड़ी तऽ अपना कोनो बेगरते ने राखने हेबै ने। दूगो लाइए लेलियै तऽ कथी भऽ कथी गेल? लए लऽ लेलखिन से? हमरा से पूछि कऽ लेलखिन? ए। अपने मने चारि मने। हमर के कथी लऽ जाइ छै? तू पूछि कऽ लऽ जाइ छै। बारिश ओइने साँझ हिनका तक चोरी गेल ऊपर से हेतै। सीना जोड़ी। हैं? अतऽ जे लकड़ी राखने छै सब तऽ ई चोरा चोरा लए जाइ छै जारै लए। लाज नहि भेल एको रति? ए, ए, ला- तमीज भैया से गो भैया, तब कहै छै हम टोला पड़ोसा के लोग उठा के लए जेतै, अपने अंगना के लोग हमरा उठा के लए जाइ शंका छै। होइ छलै, सहिए बात छियै। एकरा हम कुछो डरै देखऽ छै मे लकड़ी पार लगै छै। एकरा हमर कोनो चीज नहि जरना देखऽ मे पार डहै लगै गेलो, कोनो कमी जरना छै ताकि तऽ तू ढेरी के ढेरी छै। ई लकड़ी दुश्मनी से लकड़ी डहना है। ए, ई तऽ लकड़ी भैया। डहै वाला छै, हैं? कोनो बेकार लकड़ी ये रखने ला, छी ये कि ला, नहि? देखी ना तू चोर पकड़ा गेलै लकड़ी के। अखनी तोरा आब अखनी तोरा बहुत बात छौ। कथी भेलै? भैया हम पूछे कहलियै तो। लकड़ी जेहन भीड़ से चिरैलकै तऽ लकड़ी के हमरो कोनो काम हेतै ना। ई कठघरा बनलकै, हमहूँ ओहिठाम राखने हेबै कोनो बेगरता खातिर की अकर घर वाले उठा उठा जरना एक पाँच अखनी लेने रहो, एक पाँच। हैया ए, दुइए देखी, गो लेना छै। हैया देखी, दुई गो के सब पाँच रहतै तऽ कतऽ रहतै लकड़ी? ललकै यऽ लकड़ी हैं? फ्री में राखल छै लकड़ी। दुईटा के डहतै तऽ कएटा बचतै? कहलियै अपना चिरेबै तऽ दऽ देबै चारि गो। हमहूँ सुनी। घर बनबै लए राखने रहियै, हँ कोनो तऽ दए देतौ तऽ की भए गेलै? कथी दए देतै? देख लियौ तऽ लेलकौ या नहि देख लियौ तऽ नहि लेलकौ। तऽ चारिटा दुइटा लेलकौ तऽ दुइटा और नहि लेबै दुईटा के दुईटा। अरे लए जाके डह नहि ने ले लेलकै। डाहि लेना छौ 15 टा डाह लगतौ, 15 लेके टा। रहै ने। दुई ढेरी ए, लकड़ी। तोरा मंडल तोरा धर देबो, तू हे हे करबी तऽ ले झाड़ डरे जग नहीं चोरनिया के। ए, तू ये भी चोरबा। केर गस खानदान अरे हो तोर बाप के रे, तू चोरबा। ए चोरनिया ए गई दानिया ही ए गई अग्नि री गई करिया ही ए गई के ठीके तऽ गस कहिया। खानदान के हे, ओते गस खानदान बढ़ि के चढ़ि के नहि बाजै, ठीक केना है? नहि बान्हबै? छोड़ि दै छी तू। केना नहि बान्हबै? केना नहि बान्हबै? जान लगबै छौ बड़ मंडल ओकरा अरे छोड़ि ले देबै। नहि ने गेलौ, छुप गेल छै ने केना। बड़ मंडल, बड़ ले- मंडल ले एकरा छोड़ि नहि देबै। गेलौ। पहिला भादुर 80,000 टका निकाल, 80,000। केस कर अस्सी हजार बड़ा मंडल तोरा अच्छा, छोड़ देबो। सुनै छी। तू चिल्ली नहि राम खेलना के। अरे ले ले। हम ई बात कहै छौ, डाहि नहि ने लेलकै एहि ने छै। और जे डर गेलै से कतऽ से एतै सब? नहि लए गेलौ, दोसर कोइ लए गेलै, जो जे मन दोसर कोइ लए गेलै? जे मन हेतौ से दोसर कर। बाबू गो तोर कही ने कोन बात दोसर कही। देखलियै? या ने या ने एतऽ तू करबो करब। हे देखी एकरा। हँ। एकरा देख, कहै छली ने की एकरा देख, एकरा देख। पहिले पूछी कएटा लकड़ी जहल को हमरा। देखै छथिन कि नहि कर छै? यार एक पाँच लए के ए, जाइ छलै। डाह लकै नहि गो लैते रहे आ तब कोनो कोल्हा मे लगल कोनो कोल्हा मे लगल। सात गो डहि गेलै, 15 टा मे से आठे गो बचल छै। ए, सात छौड़ा गो के मन मे भए गेल छै पाप आ पकड़ायल गेलौ उ, तब आइए टा लए गेलौ कि काल्हि हो लए सब गेलौ कि दिन, की सब लए गेलौ, दिन, से सब नहि। एकरा घर मे से चौरो लए जाइ छै लोग तऽ इएह गेल लोग लए अखने हम अपना आँखि से देखलियै ना। बाबू, ठीके मन से कहै छी, एक दिन आरो लऽ गेलै दुई गो, आइ लेलियै दुई की गो। बिहान भेलै? एक दिन आइ और आब लागल, कह, एक दिन की और कहै छौ? एक दिन और मूड़ी पकड़ के तोरा आब ओकरा भिरली की कर। मारै छी? भिरली से कर। तोही कह। मारलियै ने अखनी नहि देखली अपना हाथ तू से? तऽ तते मारली ने, पानि देखली ने। चढ़बऽ पड़तै एकरा हॉस्पिटल भर। मारलियै नहि देखली अखनी तू? हम खूब देखलियै। आब की करबै? लहास गिरा हे देबै याना तब क्या बुझतै। देलकै हे? हँ, बुझलियै, नियन आबै हाथ के मारनाइ अखनी तऽ कानैत कानैत देह फुला लेतियै। हाथी की के करबै? दू गो दाँत होइ मारि छै। देबै, लहास खसा देबै। भले ने मारना हमरा की सोझामे। करियै, तोरा खातिर मारि दियै? हमरा खातिर नहि, चोरी खातिर मारा पड़तौ। ये चल, ये आइ ना दिन सुनू से ना, छोड़ि दुई गो देबै। जे लए गेली उ चारि गो दऽ देब हम। चिड़ेबै ने तऽ दए देबै फाइले। हे हेरो, लड़ाइ नहि कर भैया, ई भौजाइ छियौ अपने, आब की करबी? शैतान छियै, भौजाइ रहै छै तऽ हमरा बारे मे एना नहि आइ सोचतियै। ये ये ना सुनू तऽ सुधे मन से कतऽ सात गो लए गेली कि नहि लए गेली? नहि नहि। आइ लगा के सात आ दुई नहि नहि, दुई गो दै कपार बहात। कपार तोहर पर सार गेल रहो ओहि दिना हरीश बनबै लागलो हे बुढ़बा। देख ले, पहिले देख रही कपार पर हाथ। कथी क्रिया खा के कहै छी नहि, दुइए गो हे लऽ क्रिया कही यहाँ मर जाए। नहि नहि, मोरे। से कर राख। नहि, हम मर जेबै। नहि ए, करतै। तोहर सार गेलो ने बुढ़वाल से मांग के दूटा हरीश हाँ, लो हम लए ई गेलो देलियै, छोड़ि बुझबे दे। ने करी, चल तोहर निकल, सार निकल। गेलो। मुरा के कैसे करै छी? अहाँके लकड़ी में बहुत गोरे घा दिया हमरे टा नहीं तब वो तऽ ससुराल धरि जाइ छै से बुझै हे, छै ई बात बुझी ने 80,000 80,000 आखिरी देतै कोई 15,000 टका। 500 नहि ससुराल से गेल देतै। 15,000 पूछी टका ने तू, घरवाली के पूछी ने। हैं? जे ने से कटघरा बना लेलकै हमर कथी छै राय सोहरा समझा दही। ये राय सोहरा छियै। लोक से लोग दुईटा चोरा लेलक तऽ धनिक बनि बियाह गेल रह दुईटा काम पड़लै तऽ हमरा नहि कहला है। सब मरि गेल, कान नहि। की कहै छौ? छोड़ि दही। सबटा लूटि ले हमर धन। हे भगवान कभी दै के हेतै ना हाँ। तऽ अपने छप्पर फाड़ि के देतै। बेमानी शैतानी भोग नहि लगतौ ककरो। जो जो ने ले जेतौ जेना से अकल लोर कानै छै ना लकड़ी भए के यान से कभी ना तऽ कतौ ने तीनू। नहि, तोरा ना, नहि बुढ़बो ओकरे खेतौ, साइड जो। में से नहि देखै छै। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।